नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। भारत सरकार नेपाल के विकास करबा लेल 25 करोड़ अमेरिकी डॉलर ऋण देबा भेल सहमत। सत्तारूढ़ दल माओवादी के अपने पार्टी के एकटा पक्ष प्रतिपक्षी जेहन अवरोध कर रहल अछि नेपाली कांग्रेसक महामंत्री सिंह के धारणा। गाविस के राजनीतिक षड्यंत्र सब षड्यंत्र भ रहल अछि। निवर्तमान स्थानीय विकास राज्य मंत्री महतो के दावा। जीवी महोत्तरी में व्यापक भ्रष्टाचार भेल उजूरी पड़ला के बाद अख्तियार छानबीन शुरू केलक। आ दू पक्ष लगानी संरक्षण संबंधी समझौता क अपने राजनीतिक जुआ खेलने प्रधानमंत्री भट्टराई के धारणा। समाचार अब विस्तार से। भारत सरकार नेपाल के विकास करबा लेल 25 करोड़ अमेरिकी डॉलर ऋण देबऽ तैयार भेल अछि। भारत के 4 दिन भ्रमण के क्रम में नेपालक प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई भारत पहुंचल समय में आइ भारतक प्रधानमंत्री मनमोहन सिंह बीच भेल भेंटवार्ता में भारत सरकार 25 करोड़ अमेरिकी डॉलर ऋण देबऽ सहमत भेल अछि। दुनू देशक प्रधानमंत्री बीच भेल एक बैसार सँ क्षेत्रीय समस्या आ द्विपक्षीय समस्या के बारे में विमर्श भेल छल। बैसार के क्रम में भारतीय प्रधानमंत्री सिंह आ नेपालक प्रधानमंत्री भट्टराई बीच दू देश के व्यापार आ सुरक्षा सहयोग के विषय में लंबा बातचीत भेल बुझ में आयल अछि। एहि बीच भारत नेपाल में कोनो भी विदेश हस्तक्षेप स्वीकार नहि करत बतौलक अछि। भारतीय प्रधानमंत्री मनमोहन सिंह नेपाल शांति, स्थिरता आ बहुदलीय लोकतंत्र स्थापना के महत्वपूर्ण चरण सँ गुजरि रहला सँ एहि में कोनो देश के विदेशी हस्तक्षेप होबऽ नहि सकबाक बतौलनि अछि। भारत भ्रमण में रहल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सहित की टोली के अपने कार्यालय में हैदराबाद हाउस में आयोजित रात्रि भोज के संबोधन करबाक क्रम में काल्हि कहने छलथि, नेपाल शांति, स्थिरता आ बहुदलीय लोकतंत्र के लेल महत्वपूर्ण चरण सँ गुजरि रहल अछि। एहि प्रक्रिया के कोनो विदेशी हस्तक्षेप होनाइ नहि चाही। नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाशमान सिंह सत्तारूढ़ माओवादी के प्रतिपक्षी जेहन अपने पार्टी माओवादी के एकटा पक्ष सहयोग नहि कर रहल टिप्पणी केला अछि। ज्येष्ठ नागरिक के सम्मान में नेपाली कांग्रेस 31 नंबर महानगर इकाई समिति काठमाडौँ के कार्यक्रम में महामंत्री सिंह प्रतिपक्षी के पूर्ण सहयोग पोला के बादो माओवादी शांति प्रक्रिया के विषय में ओझराहट में पड़ल बतौलनि अछि। माओवादी भीतरी के असहयोग के कारण शांति प्रक्रिया में प्रगति होबऽ नहि सकल बतौलनि अछि। माओवादी हथियार राज्य के पूर्ण रूप में नहि बुझौला पर जनता शांति के आभास कर नहि सकल कहैत महामंत्री सिंह माओवादी के जिम्मेवार होबऽ आग्रह सेहो केलनि अछि। शांति प्रक्रिया के काम सम्पन्न भेला के बाद मातृ संविधान लेखन के प्रक्रिया आगा बढ़त बतबैत सर्वाधिक विवाद के विषय कहल गेल में राज्य के पुनर्संरचना के विषय में प्रजातांत्रिक मूल्य मान्यता के आत्मसात करैत निर्णय करऽ पड़बा में कांग्रेस स्पष्ट रहल बतौलनि अछि। कार्यक्रम में बजैत ओ 110 गोटे ज्येष्ठ नागरिक के दोसल्ला ओढ़ा कऽ सम्मान केने छलथि। हिनामिना के आरोप में छानबीन शुरू भेला के बाद रौतहट के स्थानीय भेडियाही गाविस के सड़क में ग्रावेल भ रहल काज में रोक लगाओल गेल अछि। नकली बिल बनाकऽ विकास निर्माणक रकम हिनामिना भेल उजूरी पड़ला के बाद रौतहट जिला प्रशासन कार्यालय भेडियाही गाविस के विकास निर्माणक के संबंध में छानबीन प्रक्रिया आगा बढ़ौने कहैत स्थानीय वासी ग्रावेल भ रहल कार्य में रोक लगौलक अछि। भेडियाही गाविस के लेल जिला विकास समिति सँ निकासा भेल 21,95,853 रुपया प्राविधिक सहायक उमाशंकर प्रसाद यादव नक्कली बिल भौचर पेश क कऽ हिनामिना केने उजूरी किछ समय पहिने प्रशासन कार्यालय में पड़ल छल। उजूरी के बाद छानबीन शुरू भेल समय में यादव प्रमाण मेटाबऽ सड़क में ग्रावेल करऽ लगला के बाद स्थानीय बासिन्दा सब जागरूक भेल अछि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा पार्टी सभापति सुशील कोइराला अपने एकीकरण के भावना ऊपर कुरहेड़ प्रहार केने आरोप लगौलनि अछि। मोरंग कांग्रेस द्वारा पार्टी कार्यालय में आयोजित कार्यकर्ता भेंटघाट कार्यक्रम में नेता देउवा अपने के पेला जेहन काम मात्रे केने कहैत एहि के सह नहि सक कार्यकर्ता के समक्ष आयल बतौलनि अछि। पार्टी में अपने बहुत पेलायल छी, कतेक सहब कहैत ओ कहलनि सभापति के पेलाई से अपने सह नहीं सकला से अपने सबके समक्ष आयल छी। कोइराला पक्ष के गढ़ मानल गेल विराटनगर में भेल भेला में देउवा अपने पार्टी फुटावा के पक्ष में नहीं रहल सेहो प्रश्न केने छलथि। अपने राजा माओवादी आ गिरजा बाबू संग त नहीं डेरेली कहैत ओ कहियो काल देखौने डर से विचलित नहीं हैब सेहो कहने छलथि। पार्टी एकता के जिम्मेवारी पूरा करक लेल अपने जेहन केहनो सहयोग करक लेल तैयार रहल कहैत ओ मनोमानी हैत त ओ स्वीकार कहियो नहीं करब बतौने छलथि। वरिष्ठ नेता देउवा कहलनि पार्टी में जेकरा जे मन लागत ओ निर्णय कर नहीं पौतैक आ अपने सर्लाही के कालिंजोर सुकेपुर के 9 घर के सुकुम्बासी सब कष्टकर जीवन बितावक लेल बाध्य भ गेल अछि। बीतल वैशाख महीना में जिला वन कार्यालय आ जिला प्रशासन कार्यालय ओकरा सबके घर जरा कर नष्ट केला के बाद ओकरा सबके समस्या भ रहल अछि। घर विहीन भेला के बाद ओ सब दूसरा के घर में रह के लेल बाध्य भेल स्थानीय जनार्दन खत्री जनतब देला अछि। घर प्रहरी प्रशासन जरौला के बाद घर में रहल लत्ता कपड़ा आ खाद्यान्न सेहो पूर्ण रूपेण जरि क नष्ट भेला सँ खाना खाय के लेल सेहो समस्या भ रहल पीड़ित सुकुम्बासी शुक्रराज तामाङ दुख व्यक्त केला अछि। बर्दिवास जलेसर सड़क खंड अंतर्गत के करमटोकी से लऽ कऽ रामगोपालपुर धरि के 10 किलोमीटर सड़क निर्माण कार्य शुरू भेल अछि। वर्षो से बिगड़ल अवस्था में रहल ओ जलेसर बर्दिवास सड़क खंड में आवाजावत करऽ वाला स्थानीय बासिन्दा सब की समस्या भोगऽ पड़ैत आबि रहल अछि। ओ सड़क खंड में खदिये खदिया भेला सँ सवारी साधन तथा यात्रु सबके सहज आ आरामदायी यात्रा करबा लेल सपना भऽ गेल अछि। जिला विकास समिति मोहतरी में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग की टोली छानबीन प्रक्रिया के आगा बढ़ौलक अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के सह सचिव उपेंद्र पौडेल के संयोजकत्व में आयल 6टा सदस्य की टोली जीवित मोहतरी में भेल बीतल आर्थिक वर्ष का काम काज के बारे में छानबीन प्रक्रिया आगा बढ़ौलक अछि। जिला में संचालित विभिन्न योजना सब कागज में सम्पन्न भेल योजना के निर्णय प्रक्रिया तथा सरकारी अनुदान दुरुपयोग भेल कहैत अख्तियार में विभिन्न संघ संस्था आ नागरिक समाज सब द्वारा 1 दर्जन से बेसी उजूरी पड़ला के बाद अख्तियार छानबीन के लेल जीवी समेत टोली पठौलक अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबुराम भट्टराई द्विपक्षीय लगानी संरक्षण संबंधी बीपा समझौता क अपने राजनीतिक रूप में जुआ खेलने बतौने छथि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के आजना में आइ भिनसर भेल भारतीय उद्योगी सेवक संगठन सीआईआई के पदाधिकारी सब संगक विमर्श के क्रम में प्रधानमंत्री भट्टराई नेपाल में भारतीय लगानी क रोजगारी सृजना कर में अपने के विरोध कयल जात बुझितो ओ समझौता क जुआ खेलने बतौलनि अछि। प्रधानमंत्री कहलनि जे ई हम जुआ में जीतू सकै छी आ हारू सकै छी। बीपा समझौता नेपालक आर्थिक विकास में पैघ महत्व राखत प्रधानमंत्री के तर्क रहल छलनि। प्रधानमंत्री भट्टराई समझौता सँ नेपाल में लगानी के लेल द्वार खुजल कहैत निश्चिंत भऽ कऽ लगानी करबा लेल भारतीय उद्योगी सब संगे आग्रह समेत केला अछि। नेपाल संक्रमण काल सँ गुजरितो लगानी सुरक्षा के प्रत्याभूति कर सरकार तत्पर रहल प्रतिबद्धता प्रधानमंत्री के रहल छल। प्रधानमंत्री नेपाल में लगानी के प्रमुख क्षेत्र रहल जलविद्युत, कृषि, पर्यटन तथा खानी जेहन क्षेत्र में लगानी करक लेल भारतीय उद्योगी व्यापारी सब संगे आग्रह केला अछि। निवर्तमान स्थानीय विकास राज्य मंत्री एवं सभासद शत्रुघ्न महतो गाविस के राजनीतिक षड्यंत्र षड्यंत्र भ रहल दावा केलनि अछि। स्थानीय स्तर में होबय वाला विकास निर्माणक काम काज की देखरेख करऽ के लेल गठित विभिन्न दलक प्रतिनिधिमूलक षड्यंत्र पथ भ्रष्ट होइत षड्यंत्र कऽ रहल बतौलनि अछि। धनुषा के नक्टाझिझ में आइ हिमालय युवा क्लब आ एवरेस्ट युवा क्लब संयुक्त रूप में आयोजना केने दियाबाती आ छठि पावनिक शुभ अवसर के शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में बजैत निवर्तमान राज्य मंत्री समेत रहल सभासद महतो विकास तुरंते नहीं होइत तो विकास निर्माण करबा लेल दीर्घकालीन सोच आ विचार के साथ आगा बढ़ला पर प्रयास सफल हेबाक में आशा व्यक्त केने छलथि। समाज में विभिन्न प्रकार के विकृति सब देखा पड़ि रहला सँ एहि में सुधार करबा लेल सरकारी आ सहकारी संस्था के तर्फ आगा बढ़क लेल सेहो ओ आह्वान केने छलथि। समाजक विकास में युवा क्लब सब के अहम भूमिका के प्रशंसा करैत सभासद महतो शांति सुरक्षा आ देश विकास में युवा सब के बिना कल्पना नहीं कयल जा सकैया बतौने छलथि। हिमालय युवा क्लबक अध्यक्ष अरुण कुमार कुशवाहा के अध्यक्षता तथा सभासद शत्रुघ्न महतो के प्रमुख अतिथि में आयोजना कयल गेल शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में एवरेस्ट युवा क्लबक अध्यक्ष सुरेश कुमार महतो स्वागत मंतव्य रखने छलथि त कार्यक्रम के उद्घोषण हिमालय युवा क्लबक सचिव शिव कुमार सिंह केने छलथि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल नेपाल आ भारत बीच भेल द्विपक्षीय लगानी संरक्षण संबंधी बीपा समझौता राष्ट्रघाती रहल आरोप लगौलनि अछि। काठमांडू के नया निन्हा काप में दियावाती छठ आ ईदक अवसर में आई भिनसर आयोजित चायपान कार्यक्रम में सहभागी भेल अध्यक्ष खनाल राष्ट्रीयता के कड़ा बात करे वाला प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई के राष्ट्रीयता नया दिल्ली में जाकर निकल प्रश्न केलनि अछि। समझौता सँ नेपाल में भारतीय लगानी कर के कहब के खनाल खंडन केलनि अछि। ई समझौता राष्ट्रघाती समझौता अछि। खनाल कहलनि एहि सँ नेपाल में भारतीय लगानी बढ़त से हमरा नहीं बुझ में आबि रहल अछि। नेपाल में लगानी बढ़ावा से बेसी भारत के मनावा के उद्देश्य के संग प्रधानमंत्री बीपा समझौता के खनाल के आरोप रहल छनि। भारतीय गृह मंत्री पी चिदम्बरम नेपाल आ भारत एक दोसर विरुद्ध अपन भूमि प्रयोग नहीं कर देव में सचेत होबय परत में जोर देला अछि। भारत के 4 दिनवा औपचारिक भ्रमण में रहल प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई संग की भेंट में चिदम्बरम एहन बात बतौने छथि। चिदम्बरम प्रधानमंत्री भट्टराई के भेंट आइ भिनसर नया दिल्ली के होटल लीला पैलेस पहुंचल छलथि। दू देश बीच के सीमा व्यवस्थापन होबय नहीं सकला सँ ओहि सँ दुनू देशक सुरक्षा में खड़ा केने चुनौती हटाब गंभीर होबय परत चिदम्बरम के कहब रहल छलनि। नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत प्रसाद भेंट में चिदम्बरम सीमा समस्या, अपराध नियंत्रण आ बहुत प्रकारक संधि आ नेपालक अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में भारतीय एयर मार्शल राखे के विषय में चर्च परिचर्च केने छलथि। जवाब में प्रधानमंत्री भट्टराई चीन आ भारत दुनू पड़ोसी राष्ट्र विरुद्ध नेपाली भूमि प्रयोग होबय नहीं देबय के प्रतिबद्धता जनौने छलथि। सऊदी अरब के युवराज सुल्तान बिन अब्दुल अजीज के निधन भेल छनि। ओ कैंसर से पीड़ित रहल छलथि आ ओ 80 वर्ष से बेसी उमेर के रहल छलथि। युवराज सुल्तान सऊदी अरब के संस्थापक सुल्तान अब्दुल अजीज बिन सऊद के कतेको बेटा में से एकटा रहल छथि। सुल्तान बिन अब्दुल अजीज करीब 40 साल धरि के देश के रक्षा मंत्री रहल छलथि। सीरिया में सरकार विरोधी प्रदर्शन के क्रम में सुरक्षा बल के कार्रवाई में कम से कम 10 गोटे मारल गेल अछि। सबसे बेसी व्यक्ति देशक मध्य स्थित शहर होम्स में मारल गेल अछि। लीबियाली नेता मुअम्मर गद्दाफी के मृत्यु के बाद सीरिया के राष्ट्रपति बशर अल असद के विरुद्ध प्रदर्शन कर रहल आदमी के संख्या में बढ़ोतरी सेहो भ गेल अछि। प्रदर्शनकारी गद्दाफी के बाद बशर अल असद के पालो अछि नारा लगा रहल अछि। संयुक्त राष्ट्र अनुमान लगौने अछि जे सरकार विरोधी प्रदर्शन के क्रम में पछिलका 7 महीना में सीरिया में सुरक्षा बल के संग भेल मुठभेड़ में करीब 3000 आदमी एखन में मारल गेल अछि। लीबिया के पूर्व शासक कर्नल गद्दाफी के शव मिश्राता के एकटा कोल्ड स्टोरेज में राखल गेल अछि। तेना गद्दाफी के पुत्र मुस्तिस्म के शव सेहो कोल्ड स्टोर में राखल गेल बताओल गेल अछि। मुस्तिफा के शरीर पर गोली के निशान अछि। एकटा गर्दन पर आ दोसर छाती पर ओकरा गोली लागल अछि। तेना गद्दाफी के पुत्र सैफ अल इस्लाम सिर्फ सँ भाग में सफल भ गेल अछि। एहि बीच दक्षिण अफ्रीका के राष्ट्रपति जेकम जुमा कहलनि अछि जे गद्दाफी के जीविते पकड़ कऽ मुकदमा चलाबऽ के छल, नहि कि ओकरा मृत्यु के घाट उतारनाइ जरूरी छलैक। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 29.6 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। भारत सरकार नेपाल के विकास करऽ के लेल 25 करोड़ अमेरिकी डॉलर ऋण देबऽ भेल सहमत। सत्तारूढ़ दल माओवादी के अपने पार्टी के एकटा पक्ष प्रतिपक्षी जेहन अवरोध कर रहल कांग्रेसक महामंत्री सिंह के धारणा। गाविसक के राजनीतिक षड्यंत्र सब षड्यंत्र कर रहल अछि निवर्तमान स्थानीय विकास राज्य मंत्री महतो के दावा। जीविस महोत्तरी में व्यापक भ्रष्टाचार भेल उजुरी पड़ला के बाद अख्तियार छानबीन केलक शुरू। आ द्विपक्षीय लगानी संरक्षण संबंधी समझौता का अपनी राजनीतिक जुआ के लिए प्रधानमंत्री भट्टराई के धारणा। एहि के संग आजुक जानकी समाचार की सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। जानकी समाचार की संग उपस्थित है हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एहिना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।